डोलिए साज के बियाह के लिए हां, भगवान के साक्षी मान के बियाह के ये लिए। तऽ करी के छलहुँ तऽ बिना बच्चा वाली से कहने रहिते रे। पूरा छाउरी मोर मोर आयल छल। कखन एलियै अहाँ? कखन एलियै? हमरा एला तऽ एक घंटा भऽ गेल। एक घंटा? हँ। देखियौ, कहलियै। हँ। अहिना बौआइत फिरबै? आँय? हम बौआइ छी? आँय? आ हम जे आब बौआइ छी तऽ हमरा आब कथीके कमी जे हम कमायब? आँय? कमी तऽ कमिए छै। कमी केना छै? देखियौ, बेटा जुआन भऽ गेल। आँय? बेटा मुँह खोल के ककरो नहि कहै छै कि हमरा बियाह दान कऽ दे, चाहे बेटी ककरो कहै छै, नहि कहै छै ने। तऽ कतहु देखतियै नीक लड़की उड़की, आ जे व्यक्ति नीक मिल जाइ छै ने तऽ पाइ कौड़ी अबै छै जाइ छै, कोनो दिक्कत नहि रहै छै। पुतोहु नीक सुन्दर खूब मिल जेतै, खूब नीक जकाँ देतै हमरा सबके कऽ धऽ के खाय लए। हमहूँ सब पुतोहु नहि, ओकरा बेटिए बुझबै। की बेटाके हमरा बियाह भऽ जायत हमरा जिन्दगीमे तऽ हमरा मोन होइए कि जे पोता पोती खेला लीती, लेकिन अहाँ तऽ हमर एकोटा गपे नहि बुझै छी। एकटा बात हमरा कहू। कहै छी तऽ एहि कानसँ सुनै छी। नहि नहि, दोसर कानसँ एकटा निकालि बात दै छी। कहू, अहाँके ई दिमाग के स्क्रू कनि ढील तील भऽ गेल है की? हमरा? हाँ। अहाँके हिसाब? नहि नहि, किछु दिन से देखै छी कि अहाँ पगलायल जकाँ गप करऽ लगलहुँ हेँ। ई देखियौ, बुढ़बा हमरे कहै छी पगलायल जकाँ करै छी। आँय, जकरा एकटा बेटा रहतै, पढ़ल लिखल बेटा रहतै, आ तकरा जे छै फोकटे मे बाप बियाह कऽ लेतै? हैं? जब कहै छी तऽ एकटा बात सठिया कहै। गेलखिन ये। ये ओकरा नसीब में जे सासुर से भेटा वाला होता है, वो कोनो विधि से भेटे जाता है। कने मुंह के कंट्रोल कऽ के बाजल करू। ओना कतौ बेटा के भाइस देबै? हे अरे, ककर बेटा छै? घंटी लाल के बेटा छै। पढ़ेलियै एते किया? गाम में ई परोपट्टा में हमरा बेटा से बेसी कोई पढ़ल लिखल छै? पढ़ेलियै। 4 लाख रुपया कोचिंग में देलियै, कंपटीशन फेस केने छै। अहिना तऽ बियाह कऽ सब देबै? किछो के हिसाब जहन रखने छियै तऽ बेटा डारा डोर जे अखन तक जते पहिनलक तकरो पाइ जोड़ के रख लियौ, वहल बेटी वाला से लइए लेबै। तऽ लेबै नहि। सरल रे, तो तऽ कीड़ा फड़तौ। ओना बियाह तोरा कऽ तऽ देबै? पिलुआ फड़ि जेतौ। हमरा पिलुआ फड़तै? हैं? आ तो जब तक बुढ़बा जिंदा रहबे, हमरा बेटा के माथ मौरी नहीं चढ़े वाला छै। हमरा बुझा गेल आब ये पाइ कौड़ी लिया से की होइ छै। पाइ कौड़ी नहि। तो नीक भेट जायत घर में आदमी, पाइ लऽ के की करबै? पाइ खर्चे भऽ जाइ छै आ सब दिन ला देखार भऽ जाइ छै है सासुर सुनू मे। ना, बिना पाइ के अबै छै से ओही घर में रहतै, आ पाइ लऽ के एतै से ओही घर में रहतै। सुनि बिना लिअ। पाइ वाली अबै छै ने तऽ एना एना ससारलक, एना एना, आ जे पाइ लऽ के अबै छै ओ एना एना ससारै छै। एना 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 तऽ अहीं तऽ सौ से देखिए। सिखा देते, एना जे एना लऽ के करतै। अतौ ने, ओ ससारतौ नीक जकाँ। हम आ बेटा तो जब तक जिंदा रहबे बोला, हमरा कथी के बेटा के मतलब बियाह नहि घुमा कऽ सकै छी। मैं हाँ। कथी कहला? एम्हर आ। हे बौआ। देखी ने फन तोरा माय के सठिया गेल जकाँ छै। भेलै हँ। सठिया गेल भेलै। छै। तोहर बियाह फोकटे में करतौ कतौ। हैं हे तू ए सब हाँ। हमार बियाह के चिंता नहीं कर, बुझलो ना? तोरा चक्कर में रहबे तो साला हम जिंदगी भर कुमारे रह जाब। साला हमरा से किया छोट छोट के कुमार रह मेरे बौआ? केना नहीं रहबे? हमरा से छोट छोट के सबके बियाह शादी भऽ गेलै, दू दू टा धिया पुता भऽ बौआ रे, गेलै, साला हम निठल्ला पड़ल छी यहाँ पर। सुन ना, की अहाँ की चाहै छी? हम की चाहै छी? हम चाहै छी जे बेटा के बचपन से अते फैसिलिटी देलियै। हाँ, हमरा बुझल यऽ। आगा की चाहै छी? आगा सेहो सब बतबै बियाह छी। करब, हाँ। पढ़ेलियै लिखेलियै, एते खर्चा केलियै। केलियै। हम 6 लाख रुपया लड़की वाला से लेबै। नगद? नगद, नगद, कैश गिनल। कैश। हाँ। आगा बाजू। आ एकटा चारि चक्का गाड़ी जे छै से लेबै, आ ओहि 6 लाख रुपैआमे एहिठाम एतबा दूरमे जतऽ जमीन छै ताहिमे बिल्डिंग बनेबै आ एकटा गाड़ी अपना रखबै। घुनाटी लागल छौ रे, मरैया पर थूको रखा तो कोनो। हाँ। गए। ए मरैया पर नहि, बेटा पर हेतै, बेटा नहि पर। एते उझिला वाला एते पहिने देखबो करै छै, तकरा बादे उझिला अबै छै। एहि मरैया पर थूक नहीं रखतौ कोनो। आ गए। तोरा चलते जे हमर बेटा कुमार रहि गेलौ तऽ बुढ़बा तू देख लिए तो मरबे आ माछ भात खबौ हम, तू देखी। आ तोहू देखिए, हम अपन बेटा के एहन घर में बियाह करबै कि एहि परोपट्टा में, इलाका में अते सामान, अते पाइ, अते ककरो नहि देने हेतै। दे देखै छियौ। तू सब लड़ाई झगड़ा नहीं कर, बुझलो ना? हाँ। हमर बियाह शादी के तू तू सब टेंशन नहीं ल। मोछ पर कुत्ते ए, रुकि जायत अहाँके नहि देखा। लिअ। बहुते भऽ गेलै। बहुते भऽ गेलै, छोड़ा। देख लिहा बहुते आ, देखी लड़की वाला के तोहर फोन इज्जत एलै। प्रतिष्ठा के बहुते ख्याल हाँ, रख देखी। लेलियै। अच्छा अच्छा, अबै छी साँझमे। देखी तऽ। हँ कहियौ, लड़की खोजने छियै, पाइ ताइ देतै ने लाउ, हम बेसी? बतिया छी, लाउ लाउ ने, हम बतियाउ। अरे अहाँ कथी, अहाँ तऽ फोकटेमे बेटा के अथवा एते मनबै कि फोने काटि देतौ। अच्छा ठीक छै, ठीक छै, हम अबै छी लड़की देखै लए। हँ हँ, लेनदेन करतै ने। बाप रे बाप। ठीक छै, ठीक छै, राखू राखू, भऽ गेलै। लड़की देखे के काज नहि जे कहि देलियै, बुझलहुँ ने? लड़की उड़की देखे के काज नहि करिया। तोरा सबके टेंशन से हम पैक गेल छी, हम अपने टेंशन से जी रहल छी। एक तऽ सब दिसन से सब ताना मारे है कि एते उम्र भऽ गेलो मगला तोर बियाह नहि होयो, तोर बियाह नहि होयो। घटक आबे घुरि के चलि जाओ, घटक आबे घुरि के चलि जाओ। छोरा सबके बियाह भेलै, धिया पुता। हँ हँ, अबै छी, अबै देख छी। लिहा साँझ, एक साँझ। दू तीन हँ, ठीक छै। नहि होतै तऽ आइ होइ चाहे काल्हि हो, देखियौ हम उड़हरि जेबै। बाप आ नहि रे उड़हलियै तऽ बाप। हमर नाम नहि। बहुत दिन पाग तोहर लाज रख ले रे, तोहर ई दुनू की गोटा बाजै के। छै? सही कहि रहल छौ, बहुत हमरा से बर्दाश्त भऽ गेलो, लेकिन आब हमरा से बर्दाश्त नहि होय वाला हो, बुझही ना? तू सब लड़का लड़की देखैत रह, जे करे के से करत रह। रे सुन ना, रे रे सुन ना, सारा दुगा अगर हमर बेटा हाथ से बेहाथ भेलौ त तोरा देख लेबौ हम। है तोरा देख लेबौ, देख। अरे अहिना छटपटाइ छै ने बियाह करै लए। ए हमरो उमर तऽ एते भऽ गेलै तखन अहाँ सब बियाह तोरा भेल। सबके तीन तीन टा धिया पुता भऽ गेलै, केना नहि? आ तऽ मुँहो खोलै छौ, लाज नहि लगै छौ? अरे बेटा मुँह खोल के कहै छौ बियाह कर। अरे एखन फोन एलै ने, देबे करतै, 6 लाख रुपैआ देतै। फेर देखियौ, फोन पर बजबै छै। 6 लाख हँ, रुपैआ। हँ, अहाँ ले, खाली ठीक छौ। अहाँ टेंशन नहि हँ, करू। ठीक छौ। देखियौ, फोन पर फोन अबै हाँ, छै। जो जो जो। हँ, ठीक ई छौ, खाली हमर हड़बड़ैया। बेटा हाथ से बेहाथ भेलौ तकरा बाद बेटा तोरा छै बताउ। तऽ उड़ैड़ जेतै बेटा, बेटी छै जे चिन्ता करबै। ले लाल बटुआ में रखी है। ई सारा दुआ के मती खराब भऽ गेल छै। देखियौ तऽ, बेटी कोनो अपन देतै तऽ ओकरा पाछू पाछू धन के लोभ करतै, गाड़ी चाही हमरा, पैसा चाही। बेटा अगर हम हाथ से बेहाथ भेलै बुढ़बा तऽ तोरा देख लेबौ। आब बुझाइए हमरा अपने दिमाग लगाबऽ पड़तै। जाइ छियै गाँववाली ओतऽ, ओकरे कहै छी कि लोग लड़की नीक है तऽ कहू, आ चोरा के होतै तऽ मंदिरेमे करा देबै। जल्दी चलू। हैं? कतऽ जाइ छौ? जाइ छै घूमे कनि घुमै बाजार। लए। बाजार? अरे हम तऽ तोरे दिस चलल छलियौ। कथी ला? की छै? अरे की कहै छौ, घरमे तऽ बुझै एकदम तऽ टेंशन भेल अछि बेटाके लऽ कऽ। की भेल चचा से? आ बेटाके बियाह जे लोक करै छै तऽ सबके ने शौख अरमान रहै छै कि बेटाके बियाह करी, नीक कनिया हुए, नीक ओकर सासुर होय, जे हमरो समधि समधिनी मिले, जे जाय तऽ खूब इज्जत करे। हँ, ई तऽ सही कहै छै। आ बेटा जनमेने छियै तऽ फोकटेमे तऽ नहि अथी बेच देबै कतौ है। अरे हमहूँ जे पढ़ेलियै लिखेलियै, एते कम्पीटिशन फेस करबेलियै, पैसा खर्चा भेलै, तऽ मंगनीएमे तऽ नहि कतौ कऽ देबै। नहि नहि। तही लेल जे आइ कनिया सब दुनिया भर के झगड़ा। लड़की सुन्दर रहते आ नहि कुछो देते, की भऽ गेलै आँय? नहि नहि, से केना है? अरे घर नहि छै, घर बनेबै, चारि चक्का पाइ गाड़ी। लेके की करबै? पाइ लेके तऽ चाटि लेबै। लड़की रहत सब तऽ नाम लेत ने, कते सुन्दर पुतहु लेलियै। हे चाटि लेतै, कथी चाटि लेतै? तऽ बेटा के जाते पढ़ेलियै लिखेलियै तऽ मंगनीये में थोड़े बियाह कऽ लेबै। पढ़लियै लिखलियै, अहाँके हक छै आँय? तऽ हम हक सब छलै तऽ पढ़ल ओहि लिखल के नहि तऽ हम सब नहि नहि हक छलै तऽ खर्चा कऽ देलियै, ओहिना बेच दियै, दऽ दियै ककरो? केकर माय- फ्री मे कऽ लै छै कि नहि कऽ लै छै? हे? लड़की सौदा नीक मिलै छै तऽ। हँ, किया नहि कर लेते? हौ ओहि कालमे पाइ नहि हमरा देखल जाइ लगैया छै। कि भगवान तोरा 2.5 फीट के बनेलका तऽ बुद्धियो ओहिने देलका कि है। हाट बाजार के तरकारी छै जे सड़ि गेलै तऽ मंगनीये मे दऽ दहक। तऽ अहाँके कहै मंगनीये मे कऽ लै ला, 1 लाख रुपया, 1.5 लाख रुपया दे तऽ कऽ लेब कि 20 लाख रुपया दे तऽ ए, अहाँ बियाह? 6 लाख रुपैआ हँ। आ एकटा चारि चक्का गाड़ी, बुझलहक ने? हँ। तखन बियाह करबै आ सामान सब देतै तखन बियाह घर करबै। ने दुआर हम है, तऽ आ मतलब घरो नहि देखै छियै हम। घर हम तऽ जाइ छलहुँ हँ जे तोरा ओहि कोनो रिलेशन तिलेशन मे सैर तैर हेतै तकरा से हमरा बेटा के बियाह करेब, आ तो कहै छै मंगनीये मे लड़की ने। हे लड़की लऽ कऽ कथी चटतै की हे? हँ, दादा, चटते नहि। चल अहाँके जाइत घर मे रिश्ता करे ला हम। नहि करतै, देखियौ बड़का बड़का एतै। बेटा के पढ़ेने छियै कि मंगनीये मे रखने छियै? अंगना घरमे लागल छै, एको बेर बाहरो तोहारो नहि जाइ छै। सबटा काम हम अपने पूरा ई कते लागल छै। हमरो बिहार हमरो बढ़िए। की हाल समाचार? ठीक छै, आब छथि? हँ, ठीके छी। आओर सब कहू ने। आओर सब ठीके छै। हमरो देखै छथिन अङ्गनामे बहुते लागल छलै, कहलियै जे बहारि दै छियै, हवा बिहाड़ि बहै छै, देखै छथिन। हँ, तऽ अङ्गना घरके काज तऽ अपन होइ छै, तऽ कखनो तऽ करैत रहू। वएह ने तऽ कहलियै कहलियै जाइ जाइ केना छी। कऽ एलथि ई, तऽ हमरा अङ्गना एबो नहि करै छथि कहियो, केना याद आबि गेल से असगर कहू। छी, कोन हमरा पुतोह करऽ वाला छै घरमे जे करतै आ हम अङ्गने अङ्गने बौअबै आ घुमबै बुलबै, से तऽ बुझिते छी, असगर सब किछु करऽ पड़ै छै। हँ, ई बात तऽ सहिए कहै छथिन। कहलियै कि जे जाइ छी गाँव वाली ओतऽ, एकटा काज छल अहाँ से। की तऽ कहत ने, दूटा काज अहाँके कहत। नैहरामे अगर कोनो नीक लड़की होय तऽ हमरा बुढ़बाके दुआरे हमरा बेटाके अभी तक बियाह नहि भेलै। जतऽ कि हमरा बेटाके पिलुआ फड़ल छै, बियाह नहि होइतियै। नहि नहि, पिलुआ की? अखनो अबै छै अगुआ बरतुहार तऽ बुढ़बाके एकटा आदत खराब छै, आब जे बुझियौ। नहि जानै छी, दान दहेज कोइ औकातमे मङ्गलक, कोनो बे औकात माँगऽ लगै छै आ बुढ़बा बेसी माँगऽ लगै छै, भागि जाइ छै। घर दुआर नहि ने बनेले छी एखन। तऽ जेहने औकात आब रहतै तकिए तेहने ने तकिए देतै। तरमे अहाँ पाइ रख के सुतल रहबै आ घर पर खर नहि रहत तऽ देखऽ वाला तऽ अहाँके तकिया तर नहि देखत, देखत तऽ छपरे देखत, देखत। घर देखते, हँ। आँय, तकिया तर देखा जाइ छै? नहि जाइ छै। नहि, तकिया तर के तऽ घर घर पर खर नहि छै, कोन देतै ओते? चारि चक्का गाड़ी, ओकरा बाद 6 लाख 7 लाख रुपैआ मांगै छै, कोनो हमरा बेटाके देतै? नहि, नहि देतनि, के देतनि? 30 साल उमर भऽ गेलै, अभी तक बियाह नहि भेलै। ओकरा दतरीके छौड़ा सबके टोलमे जे बियाह भेलै, तीन तीनटा बच्चा छै। आ हमरा बुझाइ छै जेना बिना पोता पोती खेलेले हम एतऽसँ टीम उधर के चलि जेबै ऊपर। नहि नहि, एहन एहि बात बुढ़बा किया के कहै चलते, ई बुढ़बा के चलते। छथिन? बियाह कतौ हेबे करतै ने, से पहिले कहत कुमार तऽ के कहलियै कि एगो लड़की है तऽ बताउ आ कऽ लेबै, चुपे चुपे मंदिरे में कऽ देबै। देखथुन, जे जेहन रहै छै आ ओकरा बुढ़बा के बात पर नहि रहबै हम। ओकरो भगवान जोड़ी बना दै छथिन, बुझलखिन? सभक लए जोड़ी बनल रहै छै। तऽ हमरा नैहरा दिया कहलखिन ने। 2-4 साल आरो बीत जतै तब छौड़ा के बियाह नहीं होतै। कोनो अपना लड़की ला बरे खोजतै ने कि बाबा खोजतै, कहियौ ने। नहि, आ देखथुन, कोनो चीज उमरे पर हिनका ठीक होइ छै आ उमर जे लोकके बीत जाइ छै तऽ तहन ओ नीक होइ छै, से पहिले कहू। तऽ हमर पीढ़ी छोट पड़ि जेतै ई बुढ़बा दुआरे, बुढ़बा दुआरे हमर पीढ़ी छोट पड़ि जेतै, यहाँ देखबै। अरे सुनो, तऽ हमरा नैहराके नाम कहलखिन हँ, तऽ हमरा नैहरामे एगो छै, बुझलखिन? लेकिन उ जे छै से दोती लड़की छै आ हिनको बेटाके तऽ 30 साल भइए गेल छनि, ओकरो बियाह भेलै आ घरवला खतम भऽ गेलै, बुझलखिन? तऽ ओकरासँ जे करती तऽ भऽ जेतनि। एगो अहाँ औरत छी, अहाँ लगैली हम कि हमरा बेटा ला एगो लड़की कोनो निमन है तऽ बता दी। हम तऽ पाइयो कौड़ीके बात नहि केलियै, लेनियो देनीके बात नहि केलियै, लेकिन अहाँके अहाँके दिलमे हमरा प्रति, हमरा बेटाके प्रति की यऽ से अहाँ अभी झलक गेलै, अखने अहाँ झलका देलियै। अरे, एहिमे की के मतलब बात कि की हमर भेलै? बेटा 30 साल के भऽ गेलै तऽ हमरा हमरा बेटा के दूती लड़की से बियाह होतै? अहाँ बाज केना देली से ने कहू। अरे, तो बेटा के उम्र आँय? जे बीत गेलन आ ओहि लड़की के जे अगर 25 साल के उम्र छै आ ओकर घर वाला जे खत्म भऽ गेलै, तकर मतलब कि ओकर बियाह नहि होतै, एहन बात ना कहै छथिन? तऽ हमरा बेटा के आब वएह दिन बचल छै जे रार मुसमार छौरी से बियाह करतै। रार खबरदार, जे कच्ची जुबान सम्हार के एहन है। कोन खबरदार भेलै? हमरा जे समझली? नीक लागल कहलक नीक से लागल। कहलियै ने, बुझलखिन? आ जुबान ना। सम्हार के उल्टे अंगना मे अबै छथि, उल्टे लड़ै लए बैसै छथि। मतलब लड़की देखावे ला ना ना, लड़की देखावे ला कहलियै तऽ अहाँ लूल देखा देब, हमरा लांगर देखा देब, बौआ देखा देब, बता देखा देब। लूल लांगर देखा हाँ? देलियै ना, बक बक तऽ अहाँके कहने हमरा मुसमार से हमरा बेटा के बियाह करा दियौ। बियाह कऽ हाँ? देबै। क्या ओकर बियाह नहि हेतै? ना, उमर कितना छै? हिनकर बेटा 16 साल के बेटा जे चाँद ना ना, 16 साल के बेटा जे अहाँके लुधियाना में कमाइया, तकरा रात से कऽ दियौ बियाह। किया कऽ देबै? कऽ दियौ। जुबान सम्हार के बात करो से काहे दै छै? जवान सम्हार के अहाँ बात करू। हम किया बात करब? हमरा मंगला के जे बियाह होतै से देखतै, देख मारुति झाप मारतै। बजर खसि पड़तौ, देखल न ढुकि जेतौ, सातो जना मेरे बेटा कुमार ठेले पड़ल रहतौ ओनाहिते। आउ। कते दूर और घर ये? बस आबि गेलै, कनिके दूर है, ज्यादा दूर नहीं है। देखियौ, ये ई अहाँके बेटा तऽ हमरा चिन्ह गेलै, बुझाय लगे कि तऽ चिन्हत ने? हाँ। पप्पा भेलियै तऽ। बौआ, आब हम भेलियौ नयका पप्पा, पुरनका पप्पा के भूलि जइहे की? देखियौ ने, हमरा कोरामे नहि रहै छै, अहाँके कोरामे चुप भऽ जाइए। हमरा से भऽ गेलै एकरा लगाव, प्यार भऽ गेलै, ताहि दुआरे। अहाँके पप्पा स्वीकार कर लेलक हमर बेटा। करना नहीं, करना नहीं, रोना नहीं, तुमको बिस्कुट देंगे, चॉकलेट देंगे खरीद के। हमर बेटा के शर्ट खरीदते हुए घरमे पुतोह रहितियै तऽ हमरा करऽ पड़ती। बुढ़बाके जिन्दगीमे हमरा नहि सुख हुअवला छै। अखन किया झाड़ू लगबै छियै, हैं? तऽ अपन अङ्गना घर यऽ, जखन मन होय तखन लगायब। जखन मोन हैत तखन लगायब ई कोन बात भेलै जखन मोन हैत तखन लगायब चलि एली टंडैली कऽ कऽ माय गोर लगै छियौ गोर लागू गोर लागू बाबू गोर लगै छिया ए ए ए ई के छै रे के भेलै हमर बहू भेलै तोहर पुतोहु भेला अरे बा रे बियाह कऽ लेलही मंगला हाँ बियाह कऽ लेलियौ ई बच्चा का कर छी बच्चा एकरे भेलै बाप रे बाप हे गाँव वाली से भगवान। झगड़ा कैली हो से दूती के नाम लऽ लेलक तऽ एतऽ तऽ दूती की तऽ बच्चा लऽ के चलि एलै हमरे बागे बगिया हमरे बेकार सोच लगवा तोरा के ए बगे ए ए उहाँ तो उहाँ तो ए फेर मौगी नहीं कहि सकै छै पुतोहु है इज्जत से बात कर ए पुतहु तखन होइ छै जखन डोली साजि कऽ बियाह होइ छै डोलिए साज के बियाह के लिए हाँ भगवान के साक्षी मान के बियाह के ये लिए तो हम करी के छलुआ तऽ बिना बच्चा वाली से कहने रहिते रे अब होगी यार गांव में ऐ। ककरा मुंह देखबै हमसे अहाँ कथी कहै छै करे के चलू तऽ बिना बच्चा वाली से हैं गेलहुँ महिषिया पानिमे हैं पानि में पानि में सबटा तोहर कैल छ महिष के पानि में आबा, आबा। तो धैलिया हम हम कथी देलियै या तो नहीं भ ढकी मंगताई नहीं हमर बेटा ई एते बड़का कुकर्म क के अइतियै सरदुआ तो कैलिया तो कैलिया हम नहीं घर में रह देबै अच्छा। ऐ, ऐ, हट, ए। ऐ, हट घर में तू केना नहीं रहे देबह ई हमर कोट घर पकड़ है के लेबा सीधे बाजार हाँ, देबा पटक दै छी ऐ, रे तू तऽ हमरा हाँ, हमर जे इच्छा छल जे शौक अरमान छल ओहि पर इधर आओ तो इधर आओ तो ऐ, इधर आओ बेइज्जती करबै रे हमरा सब बेइज्जती करबै ना इधर आओ ना हमरा तो है सुनो ना सुनो देखो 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 कतऽ भागल जाइ छी अहाँ रुकू ना इधर आओ ना ऐ, इधर आओ बाप रे बाप देखो, बच्चो ककर सब- जनमल छै नहि जनमल छै ऐ, तोरा एकरा उठा चक्कर में हम रहितियै तऽ हमर कहियो बियाह नहि होतै जिंदगी भर कुमार रहि पड़ल रहि आब जतियै जे भेलै से हुआ तऽ एकरा इएह लिखल छलै ऐ, हमर 6 लाख रुपया बुड़ि गेलै गई गई चारि चक्का मुँह में धोसा लगबो मुँह में धोसा लगबो सारा दुआ 6 लाख रुपया बैठते छै अरे हम तऽ ई बाते मरि जबो गए गई 6 लाख रुपया सोचने छलहुँ एहिठाम पक्का ऐ मकान सब के बनायब। जिम्मेदार तू छै एहिठाम पक्का के मकान बनायब ऐ सब के गाड़ी पर जिम्मेदार तू छै गई गाड़ी पर बैसतियै पाछू में तू बैसते हम आगू में बैसतियै ला कऽ मोछ टेरतियै हमरा कहते गुस्सा घंटी नहि काका के बियाह में चुप बाबू, बेटा के बियाह में जैसे 4 चक्का गाड़ी देलकै गई सबटा गेलौ बहित पानि में गई तोरा चलते भेल हुआ रे रे चलू रे। घर चलू, चलू, तोहर सब छौ हमरा सबके मामला के बात कहै छी तोरा जकर जेना मन होतौ तेना रहिए जो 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 घर नहीं नहीं लिअ, एकरा पकड़। हम मारबौ तकरा बाद एहि घर में नहीं जायब। कहि हटा, हे, हम नहीं जा देबौ ए, हटा नहीं हम नहीं जा देबौ देख लही मैं देख लही हम नहीं जा देबौ कते जल्दी हम में नहीं जा हमरा देबौ किछु घर में। अरमान पूरा भऽ गेल हाँ। बाबू ना हमर चुप जो जतऽ रह के छौ एकरा देखही बे जतऽ रह के छौ ततऽ तोरे से सीधा होतो हाँ तोरा से किछु नहीं होय वाला छै आउ। किछु नहीं होय वाला रे जो ना रे हटो ना एकरा फेंक दो ने बच्चा के दाइ करे दूध पीतै अरे गए ककरा कोरा में लेने छै अरे दूध पिया दियो चल अरे ककरा चलो अंदर बिना मेहनत के हमरा बेटा के एकटा बेटो भऽ गेलै हम तऽ दाई बनि गेलियै दादी आ, हम फकीर बनि गेलियै तोरा कारण गए तू राजा कहियो नहीं बनबे नहीं। बौआ छै ई सबटा तोहर कैल मंगला छौ हां मैं रे जे कैले से नीके कैले ई सबटा तोहर कैल छौ नीक ये। नहि हेतौ तोरा चलते भेलौ हमरा चलते नहि हमरा की है पुतोह भेटल बेटा या पोता भेल मैं हाँ। एकरा कनी घुमा दही हाँ। आब कनी हम सब थाकल मारल छी आराम हाँ। कऽ लै छी हाँ सुन ना हाँ अरे मैं निर्लज्ज। के टोला में सब बुन के आबै छी कत आराम करो अच्छा बिस्कुट जा, खरीद जा, दी जा। जरे निर्लज्जा जो नीक नहि हेतौ अगे मोगिया तोरो नीक नहि हेतौ तू हमर 6 लाख रुपैआ गहना जेवर मोटर गाड़ी सबटा तू पानि में दऽ देला गे तोरा नीक नहि हेतौ।